कते लेट भऽ गेल अखनी तक एलै बुढ़बा उहे घर के काम काज करतै से नहि हम दोकाने पर बैठल रहती तऽ ओहो घरो के काम काज करे नहीं सके आ दोकानो पर बैठल नहीं सके एतै तब ने कुछो बनेबै जाकऽ दिमाग खराब कऽ कऽ धऽ दे सामानो लाबै के ए, कथी भेल कैला भन बनाइ छै ना आ कैले भन बनेबै हम आँय कथी करैत रहै छथिन घरमे कोन काम करै छै ई खाना बनबै छै ए महै के कनि सानी लगाबऽ लागलियै यऽ ताहि दुआरे लेट भऽ गेलै हट बैठै छी सानी लगेलखिन ई हँ सानी लगबऽ लागलियै महै के सासु सातो नहि तऽ झूठे तोरा बुझाइत रहै ठीके छै ओते काम कर लेलखिन तऽ बढ़िए है बैठो दोकान पर हम खाना बनबै लए जाइ छी हँ जा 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 तब हमरा सामानो लाबै लए जाय पड़तै दोकान के होते तऽ खाने बनाबिह बाट मे नहि लागि जइह भुखले छोड़ि दिह हँ बात में लगबै तऽ कथी हमर खाना नहि बनतै तऽ पहिने खाना बनबा के आलू लाल गुलाब है की पूरा लाल लाल है आलू तोरी के। अरे प्याज में कैला ते माटि लागल है आलू के ढाल दी। आलू साड़ी तऽ आलू है बुझाइए हमरो नजर कमजोर भऽ गेल है कि केना तहन किया कहाँ कोइ आबे गए कियो बैठल छी तभीसँ कनिया गेलै आ बटका करतै कि खाना बनेतै सब दिन ओहि बेरमे खाना बना के खियाब माय माय गे कतऽ चलि जाइ बुढ़िया गे बुढ़िया सुनबो नहि करी है कथी कहै छै केना तू चिचियाइ छै आँय कतऽ घरमे नुकायल रहै छी तू जे घरमे नुका नहि छलै खाना बनाबै छलै बुझलिही माय एक बात कहियौ कथी हमरा 50 रुपया दे ना। 50 टा रुपया कथी करबही तू आँय खाना चु बनाइए देना दालि भात तरकारी तभी 50 टा रुपया केला मंगी छता खाली घरे में के चीज खाइए गे दैया गे दैया तो बाहर में के चीज खैबे आँय सब चीज छिया निरा जो घरे खाइए हम चाव चाव खाए हमरा दे दे 50 रुपया गे चाव बेटी के चाव खाइए नहीं तो दर्द करी पेट में बुझली नहीं खाना भाते खाई तो पेट में दर्द करी है गई माँ गे छोड़ के समझाई तो हमहूँ बता भ जेबे हमरा ला पैसा नहीं बुझली हम नहीं देबू हम हमर प्यारी मम्मी दे दे ना 50 रुपया आ प्यारी बेटी एको रुपया नहीं है त केना के दियो हम तोरा ला रहबो करतो त वही दिना पापा भेज देले छला त कथी पप्पा छले भेज देन त कथी घर आश्रम में नहीं उठी है आय दिन पर दिन तो कपड़े लेत रहे छी हम तो नहीं हम लेबे करबू जो हमरा दे दे दीदी लेबे करबै बेटी कथी कहै छियो भात तरकारी बना देलक तो कथी कहलकै मम्मी आलू सोयाबीन के तरकारी बना दे तू बनाइए देल तो जो ना खइहे नहीं देबे तो हम चल जाबू जो कह दै छी घर से खानो नहीं खाबू हम ये बेटी जे हमरा ला नहीं पैसा पैसा रे तो देते रहे छी नहीं आय नहीं हमरा तत्ते से होई तत्ते से आन के दे कहै छी तो सुन ले गे दैया जे तोरा तो हम कहबे कर छी एकोटा रुपया नहीं है एना तो तो जीत कर से तुम दऽ दितियो ना नहीं हमरा ला पैसा दाल भात तरकारी खेबे है हम नहीं खाबू हम चल जाबू हम कह दै छी हम नहीं खाबू दे तो जिद कला करै छे आय ई छोड़ त हमरा सुन का बना के धो दे रुक देखे छी होतु नहीं त देबू पैसा अपने दिल से और लेबे छी पैसा रहतौ तो कहीं रहबे नहीं करिए खाली झूठे पर झूठ बजत रहिए गया ना जल्दी बाप रे अबे छी न ले ई कोन ढौ आई गे माय ओहि पार गेल रही ने सामान आने से हो हे 200 रुपया बुझली पैसा लऽ के ये 50 टा रुपया लऽ लिए आ रुपया लऽ के ये और मेरे ने सट जाइए सब लऽ लेबो देखे छी ये टका पर हम फोड़ देबो 50 टा रुपया लऽ लिया जब पैसा ऊपर तो से हमरा दऽ दिए बुझलिए बाप के छोड़ दे दालि भात तरकारी छी बना देने तू नहीं खैता जाइबे दुकान पर खाए ई छोड़ तैयार से नहीं करबो दे दे झपलाय है बाबू ए, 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 क्या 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 my गई केना दुकान में सुति रहे है कहलिए कनी प्याज दियो तो एक किलो कथी लेबो प्याज हाँ एक किलो हाँ पैसा आनो न तऽ पहिने जब तीन ना तब ना देबै पैसा है पहिने पैसा दऽ देबह तऽ कथी भऽ जेतौ पैसा दऽ ने पहिने दूध जोकि दै छियै हम ने है उधारी दो तऽ लिख लो तऽ खाता तऽ चलबे करे है ए खाता चले या चाहे कुछो हमरा बुते नहि होतऽ नहि होय हमरा लिखल पढ़ल नहि छी नहि होय हमरा बुते लिखल नहीं होई लिखल है तऽ सतरी वाली काकी अबे है, ओकरा कहि देतै कि कनिया लऽ गेलै सामान ए हम नहि एहन उधारी पुधारी लगबै छी अरे बाबू कथी हम बेईमान छियै एहि गाममे से कथी घर उखाड़ के भागि जेबै हम उधारियो मांगे छी प्याज तऽ केना करे पहिने ढौए लेतै अरे तो बेमार नहि छ लेकिन हम नहि देबऽ जा उधारी पुधारी हमरा बुते नहि होय है तहने किया उधारी मांगे ले चल आबैया। फेर दऽ दू ने हमरा, कने मेजमान आयल है। है मेजमान आबै तेजमान आबै, हमरा से नहि है मतलब, जेबऽ तऽ जेबऽ करऽ। तहने किया उधारी लऽ के आ। नहि देब तऽ लू, हम जाइ छी सत्तरी वाली काकी के कहब। उधारी लऽ के आबैत रहत भैया, हमर दोकान अपने मंदा चलैया आ ताहि पर से उधारी उधारी बेटू कतऽसँ पुरायब? घरसँ लगा दी लगाउ। जाइ छी 100 रुपया खा लेबै आ जे उबरती जे दऽ देबै। बाबा छौ? हाँ हाँ बौआ, हाँ। कहलियो चाव चाव हो। चाव चाव? हाँ। ई दोना दोना बुझाइए पन्ने चाव चावे नहीं है। आयो बुढ़बा, कथी टुकुर टुकुर तो किछ वानी कि देखायो कार्टून में आवा हो धराइल हो। ए तोरे नानी के हमरा नहीं सुझाय, कोन वाला लेबा से कह तो। 20 वाला 3 गो दऽ दऽ, 20 वाला। ए 20 वाला लेबी? आन आन रुपया आन तो। पहिले रुपये लेबो, सामान देबे नहीं कैला, रुपये ला लेबो कत से? पहला दान तब ने देबो। अरे तोरे नानी के आन ना, हम दै छियौ ने सामान। दान तो हम देबो नहीं, नहीं देबो से बात नहीं ना। ए आन। ला। बागे बड़ हल्का लागे पैसा, क्या रुपया हो गए? हमर माय कहल के 200 ही भारू कैला ना चकुआई छा, चिन्ही ने छो पैसा। हे चिन्है छियै कि नया निकलल है, एहि दुआरे हम नहि चिन्ह सकलियै। ले ठीक है, रुक दै छियौ। ले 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 बो ले। फिरता दा ना तो। आ रुक ना, दै छियौ। जल्दी दा ना। रुक ना। जल्दी दा। कभी सगोनी बाप रे। अल्लाह ला बुआ, 260 रुपया अल्लाह। निमन से देलो है ना? हाँ निमन से देलिएगा, जाना। ला जाइ छी। इहो पोता दिमाग के खाय लागैया। तेना हम पैसा चिन्हबे नहि करी, तेना कह पैसा नहि चिन्है छ। घर से निकल जाइ छी, ओ छोड़ के पैसा देली आ नहीं देती सामान तो चिक्कर से छोड़ घिना देते, नहीं दुकान पर सामान देते कन दे भात अपन खा लेती। माय हाँ माय खाली घूमते रही, चाव चाव ले ले बना दे, गम जाइ छी खा लेती। चाव चाव? आगे चाव तो दे देलकू गै? आगे तू कते मूर्ख छी, पैसा देबी तऽ देती नहीं वो सामान। अच्छा ठीक है, दे देलकू तो बड़ बढ़िया। पैसा देलको? जानी है। कते रुपया देलकू से? जानही ना तो तू कैला ना पूछी छी, तू तो हमरा पैसा देले चल तो फिर ता देबे करती नहीं। हो गे, उ तो देने छले। के छले दुकान पर से? हां बुढ़वा। बुढ़वा छले? आगे बेटी 260 रुपया देने हो। तू नहीं जानी छी से भाड़ो 200 के 320 रुपया होई नेपाली। हो गे लेके मैं चमचा बना दे आ 60 रुपया दे देना, हम साग में चाउमीन खा लेबे। ए 60 रुपया लेबे? हाँ दे देना। ले ले ले, ई ढोवा चलबो नहीं करी छले आ तोरा दिली तो चला दे। ले ले 60 रुपया। कौन ढौआ गया? कहाँ कौन ढौआ, कौन ढौआ दिया कहबो या चमचा बना दे छु खा ले। या जाइ छियै हाल हाल के, बुढ़बा के तऽ भूख होते लागि गया, एकदम फुचफुचाइत होते, कहते कखनी एतै कनिया, नहीं एतै। जाइ छियै पठा देबै खाय लए आ तब सामान लेबै। बाबू। हाँ है अते लेट के आबे सार बेटी, भूख से हमरा पेट में बिलाई कूदैया। ये खाना बनबै छलियै और काम धंधा सब नहीं करतियै। आ ई जाइ छथिन तऽ 2-3 घंटा आराम करै छथिन, तै खातिर की कहै छै हम सब धंधा कऽ लेली। ए हम आराम करै छियै कहाँ? जाउ तऽ ना की कहै छै दालि भात चटनी बना देलियै यऽ। अच्छा अच्छा जाइ छी। आ कहलियै तरकारी नहि छलै से दालि भात चटनी बना देलक। हँ सब दिन तरकारी नहीं निमन लगे हमरा, चटनी खाए के मन छलै। जाउ तऽ ना तऽ हमरा फेर सामान लाबऽ नहीं जाय पड़तै। आ कहलियै बेचबो केलखिन यऽ कुछो? हाँ हाँ बेचलियै के। तऽ कते ढुआ भेलै यऽ? देखा दै छियै। या लो लो। ये भारू पैसा देलकै यऽ? हाँ। गे भैया के देलकै नी पैसा? है के देलकै? जे सामान लेलकै से देलकै। जे सामान लेलकै तऽ के आदमी लेलकै से नहि कहल होइ छै। है वो अपने पड़ोसिया ने है के बनतारा वाली है। हाँ। तकरे बेटी आयल छलै। मोतियाबिन भऽ गेल छै ओकरा, मोतियाबिन भऽ गेल छै, नहि सुधर छै। आँय ई डुप्लीकेट पैसा कथी के होतै? जा ई डुप्लीकेट पैसा है। तो डुप्लीकेट पैसा नहीं है, पैसा नहीं चिन्है छथिन लोग। आंधरो आदमी एना ना छूते तो पैसा चिन्ह लेते, आ ई तो चश्मा लगा के नहीं सुधाय। ए हमरा हल्का तो बुझायल ग, लेकिन हम क्या न गेली ई बच्चा भ के हमरा ठोक लेत, डुप्लीकेट पैसा दऽ देतै। बच्चे ठैक लै है आ बुढ़वा के आन गेली नहीं चिन्ह सकै है। बनतारा वाली के हम देखा दै छी, दुकाने पर बैठो आइ नहीं होतै खेनाइ, हम ओकरा पैसा दऽ के अबै छी। जल्दी जल्दी कनी जा। ओ बाप रे बा, केना ई बच्चा भऽ के हमरा ठकि लेल। आरो तोरी के की करू, नजर हमरा कमजोर यऽ आ ई एकरा ठकऽ चाही कोन। ई जे है बनतारा वाली जे है ने नंगटिनी आइ है ने, एकर बेटियो भेल जाइ है ठकान नहीं। बनतारा वाली कनिया है, बनतारा वाली कनिया ये ना बाहर आवे तो कनी मतारे तो नहीं दे ढोआ बेटी को तो ढोआ लग गेली है दुकान पर। हां दीदी कथी भेल? आय है सब दिन को थोड़ा ताल छिछा खराबे छ, कहियो भंगला हां पैसा लग के जाय छ। आय कथी है ते हमर आय है? हां इहन बात बात ई कथी है? नकली पैसा ई की कहै छै दक गेले पठेलो दुकान पर नकली रुपया हम कहाँ ककरो नकली रुपया देलियै? जेहन बात कला बजै छियै, अपना बेटी के असली रुपया देलियै, बुझलियै? असली रुपया देलियै? हाँ। तऽ हमर दुकान में जाइ छै माते ई नकली रुपया भए गेलै। आय चिन्है छ तू एकरा? चिन्ह तऽ पैसा। आइये टोला में क्यों नहीं देखाइ? एगो हमरे घर देखाइ अहाँ के। नहीं नहीं गेलो तोहर बेटी दुकान पर आ कहबै पड़ोसिया के जाके हम आय हमर बुढ़वा के कनिया आय कम सुझाय है, तू नहीं देखा सकले। अहाँ के ससुर जे कम जे देखाइ है बता कथी दोसर गोरा के चिन्ह के कते बंद करबै के बेटी है। हां हमर बेटी नहीं गेल छला के दुकान पर, बुझलियै? नहीं गेल छल तोहर बेटी? नहीं गेल छल। अरे पाखी हमर बेटी पढ़े गेल है, पढ़े गेल छै। हाँ, पढ़े गेल। घरे नहीं छै? नहीं घरे। ए तखनी पढ़े ले नहीं गेल छले, अखनी बेटी पढ़े ले चल गेले। आय आ ये दीदी क्यों नकली रुपया देलक ताई के बिचाई के बीच में कथी पर? तू नहीं दे देलकै, तू नहीं दे रही नकली रुपया। हम नहीं देलियै, हम चिन्हबो नहीं कर छी कोन नकली कोन असली है, बुझलियै? नहीं चिन्है छ ना ती तोरे कामे छ, बुझला कि नै? हमर सर कोई एना नहीं करे। हमर का कथी हमरा कोनो रुपया के कमी है से? आय बमिए छ, खंगताल छ, तै खातिर ओना करे छ। देखो दीदी बर्दाश्त कर छी रह गेल, बुझलियै? बर्दाश्त कर लेल हमर बोली पाखी ये पाखी ये चिकरी है के हम चिकरे छी। कनी नीचा आओ त, कनी नीचा आओ ना। ए स्कूल गेल छलै? घरे स्कूल है तो कहै ओते छलै झूठ बाजल जाने क्या नहीं गेलियै। ये हम झूठ नहीं बजै, हमर बेटी के जाय छै मम्मी के पढ़े, बुझलियै? हाँ हाँ से कहै छलियै स्कूल गेल छलियै। आइ कहाँ गेलै? सही नहीं छुट्टी है। ए छुट्टी है, ई पैसा अहीं लए गेल छलियै? ई पैसा हाँ अभिये गेल छली, चमचा खैली बहुत अच्छा बनल छै। नहीं ई पैसा छल देनी हम, ई पैसा छल देनी हम 200 इहे तऽ छलै। आँय आब केना भेलै? आँय बेटी अपना जेना झूठी छै तने बेटियो के संस्कार दै छ, दिमाग नहीं छै ओकर दे ओते ओते ढौआ लऽ के मान के चलो तू जे फिरता लेना हबा उ ढौआ तू धनिक भऽ जेबा। नहीं उ धनिक कला हमर बेट बड़ तंग कर छलै पैसा ला दीदी, बुझलियै? आ एकोटा रुपया नहीं छलै, ओहि दुआरे नकली पैसा दऽ देलियै हम। तऽ एको रुपया नहीं छला तऽ हमर दुकान में तऽ उधारिये लऽ लैत ह, हम उधारिये दऽ दैतियै, ई नकली रुपया तू कैले देला? आ ये कोनो बुढ़वा नहीं चीनी है? आय अपना बेट के ओने फुसलावे ला दऽ देलियै। हमर बुढ़वा नहीं चिन्है है, उ साला दुआ तऽ आर एक नंबर के ओकर आँख में मोतियाबिंद भऽ गेलै, ऑपरेशन करबनि तब चिन्हऽ लगतै। तऽ जब नहीं पैसा के चिन्ह तऽ यहाँ के रह के चाही नहीं? आय नहीं हम नहीं रहबै तऽ टोला के लोग सब ठकि लेतै हमर बुढ़वा के, सब ओकर बहू बनि जाउ ना। आ देखो दीदी है और बात बात से बात केनु ओकर बहू बन किसे? पैसा लाबऽ हे, पैसा लाबऽ, तोहर ओते मुँह हम नेट कट कट 60 रुपया भेल छल चचा के आ फिरता देने छलै 16, लाबऽ जल्दी। दै छी ने अगे छुरी नहीं आती तोरा दिमाग नाम के चीज नहीं, जब ई पैसा छलै देने हम ओकरा जरूरी छलै कहै के। हां ए, ए, दिमाग नाम के चीज नहीं छ तब कहे मताइरे गुण बेटी के संस्कार होय दिया पुता के, तो ई जे खराब सिखेबा तू खराब नहीं सिखते। हमर संस्कार बहुत बढ़िया, बुझलियै? हम कतनो अपना बेटा के सिखाबै छी बढ़िया रहते तू कहबे न करता। अरे पैसा दै छी, रुकू बेसी चिल्लाउ नहीं तो छी हे आ केकरो लए नहीं बात केना नौकरी दऽ देलकै, नहीं रहते तऽ नहीं देते ना। उहे बात तऽ कहै छै हे मताइर कोनो खराब चीज सिखबै है तऽ नहीं सीखो, बुझलियै कि नहीं? नहीं तो लोग एना जेना मताइर के बात कहि के गेली तहिना अहूँ के कहब। केना दऽ देलकै नौकरी। ला लू और पैसा आय 60 गो रुपया भेज दै छी, बुझलियै? भेज नहीं दै छी अखनी लाबा, बुझला कि नहीं? अबे नहीं पैसा हमरा हाथ में एकोटा रुपया नहीं, बुझलियै? हमरा जब पैसा रहतै अपने बेटी के क्लब पठेती हम ये नकद रुपया दऽ के। आय हाँ हाँ छा तो चाल छी छा खराब, कोनो बात नहीं छौ, दुकान पर पठा दिया पैसा आ एहन संस्कार दिया पुता के नहीं दह। बाप रे बाप। नहीं आता ये टाटी वाली नहीं तो तोरा वजह से हम बात सुनलियो नहीं आय तोरा कहै छै बेटे दाल भात तरकारी छै बना देने नहीं जमाई हमरा रुपया देबे कर देबे कर तोरा वजह से बात सुनलियो बुझलिए हमरा वजह से नहीं सुन ले तो अपना वजह से सुन ले हाँ नहीं रही तो नहीं देते ना तू माने वाला छली हे हां जिद करे छले से नहीं खेबो कत चल जाय छी आ हमरा सब पैसा कभी मंगबो नहीं करे बुझलिए दाल भात तरकारी खइए हाँ हाँ नहीं मंगबो की चल।